अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। एकटा पुरना कहावत अछि कि जँ बेसी खायब तऽ ओकबे टा करब। एहि तरह जँ अहाँ पाप करब तऽ अहाँके सजा होबे करत, अर्थात अहाँ सजा भोगबे टा करब। अर्थात जेहन काज करब तेहने भोगब सेहो बतायल गेल अछि। जाहि चीजक अहाँ गाछ रोपब ओहिटा फलक अहाँ देखब आ वएह फल अहाँके सेहो भेटत, सेहो एकटा पुरान कहावत अछि, तकरा हमरा लोकनि देखैत छी। पद 13 आ 14 मे एहि बातक बतायल गेल अछि, जाहि बातक अध्ययन हमरा लोकनि आजुक दिन करब। किएक तऽ जेना दाऊदक पूत सब छलाह हुनका ओ छूट दऽ देने रहथि, तैं एहि द्वारा ओ पाप कयलनि। तैं हम अहाँसँ कहलहुँ हँ कि कहावत पूर्ण होइत अछि हुनका जिंदगीमे कि जौन तरहक गाछ अहाँ लगायब ओही तरहक फल अहाँके भेटत। जँ अहाँ बबूरक गाछ लगेलहुँ हँ तऽ अहाँके आम कतऽसँ भेटत? ई बातक हमरा लोकनि गामोपर जानैत छी, अहूँ सुनने होयबै, एहिमे सन्देह नहि थिक। गलतियोक पोथी तकर छठम अध्याय आ तकर सातहम पदमे एहि कथाक आख्यान मिलैत अछि। ओतऽ बतायल गेल अछि कि जँ अहाँ पाप कयने छी वा कोनो परिस्थितिमे किएक नहि अहाँ पाप कयलहुँ हेँ, पापक दण्ड अहाँके मिलबे टा करत। एहिमे कोनो सन्देह नहि थिक। कोनो परिस्थितिमे परमेश्वरके केओ धोखा नहि दऽ सकैत अछि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि कहियो कहियो एहि बातक ऊपर विचार करैत छी कि एतेक लुका कऽ हमरा सब काज कऽ रहल छी तऽ की परमेश्वर एहि बातक जानि जायत वा कि ओहि बातक देखैत छथि? हमर भाय बहिन, कोनो परिस्थितिमे जँ अहाँ पाप करैत छी तऽ अहाँ प्रभुके धोखा अर्थात परमेश्वरक धोखा नहि दऽ सकलहुँ हेँ। ई बात पूर्ण रूपेण प्रमाणित आ सत्यापित कयल गेल सत्य थिक, एहिमे सन्देह नहि अछि। परमेश्वरक केओ धोखा नहि दऽ सकैत छथि, एहि बातक हमरा लोकनि सेहो देखैत छी। अध्याय 13 मे हमरा सब देख रहल छी जे दाऊद अपन पापक मानि लैत छथि, तैं परमेश्वर हुनक पापक क्षमा कऽ दैत छनि। यैह कथा आजुक संदर्भ मे एहिठाम बड्ड गुणकारी अछि, बड्ड रुचिकर भऽ गेल अछि कि परमेश्वर हुनका क्षमा कऽ देलनि, किएक तऽ दाऊद अपन पापक मानि लेलखिन आ तकरा छोड़ै के सेहो वाचा प्रभुक सन्मुख मे बान्हि देलखिन कि प्रभु आब हम पाप नहि करब। यैह बात प्रभु सुनैके इच्छा राखैत छथि। जँ एहि तरहक इच्छा अहूँके अछि तऽ यैह संदर्भ बिन्दु अहूँक जिनगी मे आबि सकैछ। ई बात अहूँके सिखबाक अछि। आजुक संदर्भ मे एहिठाम बतायल जा सकैछ जे ओ बड्ड नीक छथि, किएक ने ओ पाप कयने छलाह, मुदा प्रभु हुनका माफ कऽ देलनि, कारण हुनक जे आगूक जिनगी रहनि, जे पछिला जिनगी रहनि, सेहो बड्ड नीक रहनि। हमरा लोकनि आब एहिठाम देखैत छी अम्मोन आर तामार। तामार नामक एकटा सुन्दरी जे दाऊदक पूत अबोसेलेमक बहिन छली, ओकरा ऊपर दाऊदक पूत अम्मोन मोहित भऽ गेलाह। एहिठाम एक बेर आर हम देखैत छी जे पाप राज प्रसादक के अंदर में भऽ रहल अछि। हमर भाई बहन, एकर मतलब ई भेल कि राज प्रसादक के अंदरक जे वातावरण छलैक ओ पूर्ण रूपेण आत्मिक वातावरण नहि छलैक। एहिठाम परमेश्वरक वचन हमरा सभक सिखा रहल अछि कि अहाँ अपन पारिवारिक जिंदगी में खूब नीक आत्मिक वातावरण बना के राखू। जँ अहाँ मान लियौ स्वयं अहाँ खूब नीक आत्मिक लोक छी, आ मुदा अहाँक धियापुता अहाँक परिवार में आत्मिक वातावरण नहि अछि, तेकर मतलब इएह भेल अछि कि अहाँक जिंदगी में अर्थात पारिवारिक जिंदगी में कतौ ने कतौ कोनो तरहक कमी अछि, अर्थात कोनो ने कोनो तरहक खटका अहाँक परिवार में अछि। एना तऽ अबूसालोम तऽ तमारक एक्के माता पिता छलाह। तमार हुनक बहिन छली, मुदा ओकर जन्म दाऊदक दोसर एकटा स्त्री सँ भेल रहनि। अम्मोन अपन बहिन तमारक कारणे एतेक विकल भऽ गेलाह जे ओ बीमार पड़ि गेलाह आ ओ कुम एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे ओ कतहु जा कऽ पड़ल छथि। ओकरा संगे किछु करनाइ बड कठिन रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजप्रसादक भीतरमे, राजप्रसादक अन्दरमे आत्मिक वातावरण नहि अछि, जे इहो एकटा महान पापक संज्ञा दऽ सकलहुँ हेँ। एहू बातक वा एहि विषयके सेहो एकटा महान पापक विषयके रूपमे हमरा लोकनि देख सकैत छी। हुनका लागैत रहनि कि जँ ई बात हम चुपचाप कऽ लेब तऽ हमर पिताजी, हमर बाबूजी एहि बातक नहि जानथिन, हमर भाय बहिन, एहन कोनो बात नहि अछि जाहि बातक अहाँ प्रभुसँ लुका कऽ राखि सकलहुँ हेँ। मोनक एहिठाम देखैत छियै जे योनादाब नामक एकटा मित्र छलाह। ओ दाऊदक भाय सीमाक बेटा रहथि। ओ बड्ड चालाक छलखिन। ओ अम्मोनसँ कहलनि, हे राजकुमार, की कारण अछि जे अहाँ दिन बा दिन दुब्बर भऽ जा रहलहुँ हेँ? की अहाँ हमरो नहि बतायब? अम्मोन हुनकासँ कहलनि, हम अपन भाय अबूसलेमक बहिन तमार पर मोहित भऽ गेलहुँ हेँ। ई बात पढ़ि कऽ आ सुनि कऽ बहुत लोकके बड्ड तकलीफ भऽ रहल छनि हमर भाय बहिन। मुदा ई बात बड्ड सत्यापित अछि, व्यवहारिक अछि कि हमरो सब पापमे खसि सकैत छी आ बहुत केओ एहि तरहक पापमे खसैत छथि। आजुक संदर्भमे ई बात बड्ड सत्यापित अछि। आजुक समाजमे एहि तरहक घटनाके होइत हमरा लोकनि देखैत छी। किएक तऽ हमरा सभक मोन जहन प्रभुसँ अलग रहैत अछि तऽ एहि तरहक पाप हमरो सब लोकसँ भऽ जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि सामुएलक पोथी तकर 13 अध्यायके 2 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देखैत छी। हमरा लोकनि अखन दोसर सामुएलक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। अमोन किछु खाइत पियैत नहि छलाह, ओ तमाराक प्रेममे पागल भऽ गेल छलाह। हमर भाय बहिन, एहि तरहक दुनियावी प्रेम नीक नहि अछि। एहि तरहक प्रेम मनुख जातिके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि। कनिक कालक लेल भऽ सकैछ कि क्षणिक सुख अहाँके भेटैत वा भऽ सकैछ कि अहाँ क्षणिक सुखक लेल ई बात कऽ सकलहुँ हेँ, मुदा अनन्त कालक सुखक लेल ई बात नहि थिक। मुदा सबसँ बेसी जे खराब बात अछि ओ ई अछि जे अहाँ प्रभुसँ अलग भऽ जाय। अर्थात सांसारिक प्रेमक जे एहिठाम भूत हुनका ऊपर सवार भऽ गेल रहनि, हुनका ऊपर चढ़ि गेल रहनि, एहि कारणे ओकर मुख एना कऽ एतेक प्यास लागल रहनि कि कोनो ने कोनो हिसाबे ओ चाहैत रहथि कि एहि प्यासक हम बुझाबी। मुदा अम्मोन अबोसलोमसँ डेराइत छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी योनादाब हुनकासँ कहलनि, अपना पलंग पर लेट कऽ बीमार पड़ि जाउ। जहन अहाँक पिता अहाँक देखबाक हेतु आयत तहन हुनकासँ कहबनि, हमर बहिन तमार आबि कऽ हमरा रोटी खुऔती आ भोजन अपने हाथसँ बनौती, तहने हमरा संतोष होइत। एहिठाम अहाँ हुनका मौका देख कऽ हुनक हाथक पकड़ि लेबनि। एहि तरहक बात हुनका बताओल गेलनि। अम्मोन पलंग पर लेट गेलाह आ बीमार बनि गेलाह आ जहन राजा देखबाक लेल अयलाह तहन अम्मोन राजासँ कहलनि, हमर बहिन तमार हमरा सन्मुखमे आबि कऽ एहिठाम 2टा पूरी बनाबे जे हम और ओकर हाथसँ खाउ। दाऊद अपन महलमे ई समाद पठा देलनि जे तमार आबि कऽ भोजन पकाबैके। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जे चाल ओ चललखिन ओहि चालमे ओ सफल भऽ गेलाह, अर्थात ओ अपन दोस्तक संगे मिल कऽ ई चाल बनौलखिन आ एहि चालमे ओ सफल भऽ जाइत छथि। हम फेर एक बेर आर कहब कि राज प्रसादक अंदर आत्मिक वातावरणक कमी रहनि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आब आजुक संदर्भमे कहल जा सकैछ विशेष रूपे आवश्यकता अछि कि जानि बुझि कऽ जँ हमरा लोकनि पाप करैत छी तऽ एहि तरहक पापक कोनो माफी नहि अछि। हमर भाय बहिन, गलती शब्द जे अछि ओ जानि बुझि कऽ कयल नहि जाइत अछि। गलतीक अर्थे होइत अछि कि एहन कोनो काज अहाँके जिंदगीसँ भऽ गेल अछि जाहि काजक अहाँ जानि बुझि कऽ नहि कयलहुँ हेँ। हमर भाय बहिन, एहि बातक संज्ञा जँ हमरा लोकनि एहिठाम गलतीक संज्ञा दैत छी तऽ हम कहब एकटा बड्ड पैघ गलती हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ जानि बुझि कऽ आ मोन अपन दोस्तक संगे मिल कऽ ई काज करैत छथि जे काज हुनका नहि करबाक चाही। अर्थात ओ सब धूर्तताक गतिविधिमे फँसि गेलाह वा एना कहियो कि धूर्तताक साथ अपन बहिनके एहिठाम मंगा लैत छथि, जे एकटा बड्ड घृणित बात अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक पाप, एहि तरहक घटनाक्रम हमरा लोकनि आजुक संदर्भमे देखैत रहैत छी जे घटैत रहैत अछि संसारमे सबठाम। हमर भाय बहिन, ई बात भऽ सकैछ किएक तऽ मनुख जाति पापेके पुतला अछि, मुदा हुनकासँ पाप भऽ सकैछ। जहन प्रभु यीशु मसीहक संगतिमे मनुख जाति आबैत छथि तहने हुनक पाप धोवल जाइत छनि प्रभु यीशु मसीह के पवित्र शोणितसँ। तकरा बादे हुनक मनक परिवर्तन भऽ सकैछ, हुनक देहिक परिवर्तन भऽ सकैछ आ हुनक आत्मिक जिंदगीमे सेहो महान बात भऽ सकैत अछि। मुदा जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके शोणितसँ धुआयल लोक नहि छी तऽ ई बात कहियो अहाँक जिंदगीमे सफल नहि होइत वा सम्भव नहि होइत। एहि तरहक बातक घटित होइत हमरा लोकनि एहि संसारमे देखैत रहैत छी। आ तकरा बाद अमोन तम्हारके भ्रष्ट कऽ दैत छथि। एहि बातक सेहो हमरा लोकनि 15 पदमे देखैत छी। आ तहन अमोन ओकरासँ अत्यन्त घृणा करऽ लगलाह, एतऽ धरि जे ओकर घृणा एना कहियो एतेक घिनाय लगलाह कि हुनका दिस देखैके सेहो इच्छा नहि राखैत रहथिन। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि अमोनोके मन खूब घृणित रहनि, अर्थात ओ घृणित काज करऽ मे इच्छा राखैत छलाह। मुदा एकर मतलब इएह भेलै कि हुनका तमारक संगे कोनो सचमुचमे सत्य रूपे प्रेम नहि रहनि, मुदा दैहिक सुखक लेल ओ ई काज केने छलाह। आ तहन अमोनोके कहलनि, उठि कऽ अहाँ चलि जो। एहि तरहक बातक एहिठाम हमरा लोकनि 15 पदमे देखैत छी जे बड घृणित बात अछि। हमर भाय बहिन, एकर अर्थ इएह भेलै कि राजप्रसादक वातावरण उचित नहि छलैक, मुदा दाऊद अपन धियापुताके परमेश्वरक भय आ भक्तिमे नहि बढ़ौने छलनि। यहू तरहक टीकाकार सब कथा करैत छथि। हमर भाय बहिन, ई सुनि कऽ हमरो मन बड तकलीफ होइत अछि कि बहुत टीकाकार एहि बातक उपमा दऽ कऽ कहैत छथि कि दाऊदक घरक वातावरण आत्मिक नहि रहनि। अभी घृणित काज दाऊदक बाड़ीमे भऽ रहल अछि, राजप्रसादमे भऽ रहल अछि आ मोन अपन काजक एहि तरह अंजाम देलखिन जे बड घृणित कथा के दिस इशारा करैत अछि। हमर भाय बहिन, आब अहाँ एकटा बातक तऽ जानिते छी कि परमेश्वर कहियो कोनो परिस्थितिमे पापक संगे समझौता नहि करता। तहन तामार अपन माथाक ऊपर ओटऽसँ डालि कऽ अपन रंग बिरंगा बस्तरके फाड़ि देली आर मुड़ि कऽ हाथमे राखि कऽ ओहिठामसँ चलि गेली। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि तमारके एहि बातसँ बड्ड तकलीफ भेलनि आ ओ अपन तकलीफक बताबैत ओहिठामसँ जाइत अछि, अर्थात जे हुनक नीक वस्त्र पहिरने छली तकरा ओ फाड़ि दैत छथिन आ ओहिठामसँ ओ फिर कऽ चलि जाइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बाड़ीसँ निकललाक बाद ओ अपन निकृष्ट अवस्थामे अछि, माथाक ऊपर राख और वस्त्र फाड़ल अछि। ओकर भाय अबूसालोम ओकरासँ पुछारी कयलथि, की अहाँक भाय अम्मोन अहाँक संगे सम्पर्क कयने छथि? ओ कह चुप भऽ गेली, मुदा ओकर चुप एहि बातक बताबैत अछि कि हँ, हुनका संगे एहि तरहक काज भेल छनि। हमर भाय बहिन, ई कतेक घृणिक बात हमरा लोकनि देखैत छी। मुदा पवित्र पोथी बाइबिलमे एहि सब घटनाके एहि द्वारा बताओल गेल अछि वा बतायल गेल अछि वा सत्यापित कयल गेल अछि जाहिसँ हमरा लोकनि पाप नहि करी आ सैद घड़ी बचि कऽ चली, जाहिसँ प्रभुक नजरिसँ हमरा लोकनि कहियो कोनो परिस्थितिमे नहि खसी। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरा सब गरीबीके कारणे, कहियो कहियो बीमारीके कारणे, कहियो कहियो तरह तरहक परिस्थिति पड़लाके कारणे हमरा सब बुते पाप करैत छी जे नीक बात नहि थिक। एहिठाम परमेश्वर कहैत छथि कि जौं अहाँ पापमे फसल रहब तऽ कहियो परमेश्वरक राजमे प्रवेश नहि पाबि सकलहुँ हेँ। ओ एहिठाम मनोके मारि कऽ बैसि गेली। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 21 पदमे आ 20 पदमे देखैत छी। मुदा जहन ई समाद राजा दाऊदक भेटलनि तऽ ओ तिलमिला गेलाह, अर्थात हुनका तकलीफ भेलनि। मुदा एहिठाम एकटा बात जे हमरा सब आओर देखैत छी, ओ बातक कोनो टीकाकार पसंद नहि करैत छथि। अर्थात जे केओ बाइबिलक महान विद्वान छथिन, हुनको ई बात पसंद नहि पड़ैत छनि। अर्थात एहिठाम राजा दाऊद चुप्पी साधि दैत छथिन, अर्थात कोनो तरहक काज वा कोनो तरहक न्यायक बात ओ नहि करैत छथि। ई हुनक मानवीय कमजोरीके दिस इशारा करैत अछि आ हुनक भक्तिके जिंदगीके ऊपर एकटा कार धब्बा लगाबैत अछि। दाऊद ई सुनि कऽ बड्ड तमसात गेलाह, मुदा ओ चुपचाप रहि गेलाह। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देखैत छी। रूपमे एहि घटनाक ऊपर कोनो तरहक न्याय करैत हुनका देखावल नहि गेल छनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि दाऊद एहिठाम एकटा महान मनुख जातिके कमजोरीके दिस इशारा करैत अछि, किएक तऽ ओ हुनक पूत छलाह, मुदा ओ एहि तरहक बात करऽमे विश्वास नहि राखैत छलखिन। हमर भाय बहिन, एकर बात एकर मतलब इएह भेलै कि राजप्रसादक के अंदर खूब नीक आत्मिक वातावरण नहि रहैके। दाऊदक पूत मोहमे पड़ि गेलाह आ अपन पूत मोहक कारणे ओ ई काज करैत छथि। हमर भाय बहिन, जहन प्रभु अहाँक न्यायी बना कऽ बसेने छथि, अर्थात दाऊद राजा प्रभुक दिससँ न्यायी बनि कऽ बैसल छथि, प्रभु हुनका न्यायी बना कऽ बसेने छथिन, तहन किएक ओ एहि तरहक काज कयलथि? ई बात नीक नहि थिक। अब अबोसलोम अपना सेवकक आज्ञा देलनि जे सावधान रहू आ जहन अम्मोन शराबक नशामे आबि जायत तऽ हम अहाँसँ बाजब जे अम्मोनक मारू, तहन निडर भऽ कऽ ओकरा अहाँ मारि देबैक। आ ई आज्ञाक हम नहि दऽ रहलहुँ हेँ, साहसक साथ, पुरुषार्थक साथ ई बात अहाँ करब। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजप्रसादमे एहि तरहक परिस्थिति पैदा भऽ जाइत अछि कि ओतऽ मारपीट भऽ रहल अछि, अर्थात मारपीट हुअवला अछि, खून खराबा सेहो हुअवला अछि, अर्थात शोणित बहाबय के बात राजप्रसादक अन्दर भऽ रहल अछि। ई बात सुनि कऽ हमरो मोन बड कष्टदायक भऽ जाइए, अर्थात हमरो मोन बड खिन्न भऽ जाइए, किएक दाऊदक राजप्रसादक अन्दर एहि तरहक घटना घटलैके। हमर भाय बहिन, प्रभुसँ हमरा लोकनि किछु नहि पूछि सकैत छी किएक तऽ ई बात नीक नहि अछि, ई किएक भेल, ई घटना किएक हमरा जिनगीमे भऽ रहल अछि। मुदा हँ, हमरा सब पाप नहि करी तकरा लेल सावधान रहबाक आवश्यकता अछि। जँ सावधान नहि रहब तऽ अहूँसँ पाप भऽ सकैछ, हमरोसँ पाप भऽ सकैछ। किएक तऽ पवित्र पोथीमे एहिठाम दाऊदक जिनगीसँ हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक महान भक्त दाऊद अपन पूत मोहमे पड़ि कऽ ई पाप करैत छथि जे हुनका लेल कोनो न्याय नहि राखैत छथि। तैँ देखैत छी जे राजप्रसादक अन्दर खून खराबाक स्थिति पैदा भऽ जाइत अछि। ई बात हमरो सभक जिनगीमे भऽ सकैछ जँ हमरा सब सावधान नहि रहब। अम्मोन मरि गेलाक बादो एहिठामसँ कतौ दोसर दिस ओ पड़ेलाह आ तकरा बाद अबोसालोम गुसरक दिस भागि गेलाह। दाऊदक हड्डीक इच्छा रहनि, बा एना कहियो हुनक हार्दिक इच्छा रहनि जे अबोसलोमक लग जा कऽ हुनकासँ कोनो तरहक कथा करथिन, मुदा संतापसँ ओ शान्ति पाबि गेल। एहि तरहक विचार बिन्दु एहिठाम अभिव्यक्त होइत हमरा लोकनि देखैत छी। अर्थात दाऊदक मनमे रहनि कि अबूसालोमसँ कथा कऽ कऽ हुनका मनमे जे विषाद छनि तकरा ओ मिटा दिएक, मुदा ई बात सम्भव नहि भेलैक। हमरा लोकनि देखैत छी कि अबूसलोम यरूशलेममे आबैत छथि घुरि कऽ, किएक तऽ ओ भागि गेल छलाह डरसँ, मुदा घुरि कऽ आबैत छथि। एहि बातक हमरा लोकनि 14 अध्यायमे देखैत छी। एहिठाम सरुयाक पुत योआब एहि बातक बुझि गेलाह जे राजाक मन अबूसालेमक दिस लागल छनि। तैँ योआब ओहिठामसँ नामक तुको नामक नगरमे दूतक पठा कऽ ओहिठामसँ एकटा बुद्धिमान स्त्रीके मंगौलथि आओर ओकरासँ कहलनि, शोक करऽ वाली बनू आ शोकक पहिरावा पहिरू आ माथामे तेल नहि लगाउ। एहन स्त्री बनू जे बहुत दिन धरि मृतकक लेल विलाप कयने होइत। एहिठाम एकटा आर नाटक हमरा लोकनि देखैत छी पवित्र पोथीमे। किएक तऽ एहि तरहक नाटक कऽ कऽ बहुत बेर हमरो सब समाजमे ई देखाबैके कोशिश करैत छी कि देखियौ हमरा बड्ड तकलीफ भेल अछि। मुदा ई काज स्वयं हमरा लोकनि करा दैत छी, मुदा दोसराके देखाबैके लेल तकलीफ वला नाटक करैत छी कि देखियौ हुनक मृत्युके कारणे हम बड्ड तकलीफमे छी। योआब ओहि बुद्धिमान स्त्रीक सँ भंग पलौलथि आ रहय नहि लागलक। ओहि कालमे लोक एहि तरहक व्यवहार करैत हुएके। योआब एहि तरहक योजना एहि द्वारा बनौने रहथि जाहिसँ दाऊदक एहि बातक ऊपर विश्वास भऽ जाइन जे अमोनक मृत्युक कारणे अबोसलेमके बड़ दुख भेल छनि। हमर भाय बहिन, ई बात हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। पवित्र पोथी बाइबलक ई वचन हमरा सभक एहि बातक दिस इशारा करैत अछि कि परमेश्वरक पवित्र वचन हमरा सभक कतऽ लऽ जाइत अछि। पवित्र पोथी के एहि बातक, एहि घटनाक्रम के हमरा लोकनि एहि दृष्टिकोणसँ देख रहल छी। एहिठाम पवित्र पोथीमे एहि बातक इशारा कयल गेल अछि कि जँ अहाँसँ पाप भेल अछि, जँ अहाँसँ गलती भेल अछि, तऽ तकरा अहाँ मानि लिअ आ परमेश्वरक नजरिमे अहाँ बनल रहू। पद 4 सँ लऽ कऽ पद 7 मे एहि बातक विषयमे अभिव्यक्ति कयल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देख सकैत छी। पद 4 सँ लऽ कऽ पद 7 मे एहि बातक ऊपर बतायल गेल अछि। ओ कहलनि, राजा अपन प्रभु परमेश्वरक स्मरण करैक, जाहिसँ खूनक बदला लिअ बला आर बेसी विनाश नहि कऽ सकैत हमर पुतक वध नहि भऽ जाइक। ओ कहलनि, प्रभुक जिनगीक शपथ, हम अहाँक पुतक एकटा केशो भूमि पर नहि खसऽ देब। एहि बातक हमरा लोकनि दोसर शामिलक पोथी 14 अध्याय के 11 पद मे देखैत छी। ओ कहलनि, राजा अपन प्रभु परमेश्वरक स्मरण करैक, जाहिसँ खूनक बदला लिअ बला आर बेसी विनाश नहि कऽ सकैक, हमर पुतक वध नहि भऽ जाइक। ओ कहलनि, प्रभुक जिनगीक शपथ, अहाँक पुतक एकटा केशो भूमि पर नहि खसत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी 11 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ देख सकैत छी। अहाँ एहिठाम देख रहल छी जे दाऊद हुनक पूर्ण रीतिसँ माफ कऽ दैत छनि, अर्थात हुनका अन्दरमे जे माफीक भावना रहनि से एहिठाम उजागर भऽ कऽ आबैत अछि आ दाऊद हुनका पूर्ण रीतिसँ माफ कऽ दैत छथिन। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ ओ चाहैत रहथि कि ई नाटक कऽ कऽ हम दाऊदक रिझा लियैक, मुदा ई कऽ कऽ ओ सफल भऽ गेलाह आ दाऊद हुनका माफ कऽ देलनि। तहन राजा योआबक कहलनि, सुनू, हम सभटा बातक मानि लेलहुँ हेँ। अहाँ जा कऽ जवान अबूसलेमक लऽ आनू। तहन योआब भूमिक ऊपर खसि कऽ दण्डवत कयलथि आर राजाक आशीर्वाद देलनि। ओ योआबक बाजऽ लगलाह, हे हमर पुत, हे हमर राजा, आजुक दिन अहाँक खवास बुझि गेलाह जे अहाँक नजरि हमरा ऊपर अछि, किएक तऽ अहाँ अपन खवासक विनतीके सुनलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहि तरहक घटनाक्रम भऽ रहल अछि कि जे राजप्रसादमे एक बेर आत्मिक वातावरण आबि गेल अछि। मुदा एहि आत्मिक वातावरणसँ पहिनक दृष्टि कोन तरहक रहैक से तऽ हमरा लोकनि अखन अध्ययनमे देखलहुँ हेँ। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब एहि तरहक नाटक करैत रहैत छी जे लोक बुझैक जे हम बड्ड आत्मिक मनुख छी, मुदा जहन वास्तविक रूपे एहि तरहक कोनो घटना हमरा सभक जिंदगीमे घटैत अछि तऽ हमरा सभक जे सब्र अछि से खत्म भऽ जाइत अछि। हमरा सभक संतोष खत्म भेलाक कारणे हमरा सब क्लिष्ट वस्तुक दिस बढ़ैत छी आ तकरामे फँसि कऽ परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छी। आर योआब उठि कऽ गसूरक दिस गेलाह और अबोसलमोक यरूशलेम लऽ अनैत छथि। तहन राजा कहलनि, ओ अपन बाड़ी पर जा कऽ रहैक और हमर दर्शन नहि पाबिक। आ तहन अबूसलम अपन मुकाम पर जा कऽ रहऽ लगलाह आ पुनः राजाक दर्शन ओ नहि पौलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजा दाऊद हुनका माफ तऽ कऽ देलनि, मुदा एकटा शर्त लगा देलनि कि ओ एहिठाम कतहु मुकाम बना कऽ ओहिठाम रहैक वा मुकाममे जा कऽ रहैक, मुदा हमर दर्शन ओ नहि करैक आ नहि हम हुनक दर्शन पाबियैक। एकटा शर्त लगा देलनि आ ओहिठाम हुनका रहक आज्ञा दऽ देलनि, अर्थात यरूशलेममे आबि कऽ अबूसालोम रहि सकैत रहथि, एहि तरहक आज्ञा हुनका भेट गेलनि। हमर भाय बहिन, इएह बात आजुओक संदर्भमे होइत हमरा लोकनि देखैत छी जे मनुख जाति बेर बेर प्रभुक नजरिसँ खसैत छथि आ बहुत बेर पाप सेहो करैत छथि। आजुक संदर्भमे एहि बातक ऊपर हमरा लोकनि चर्चा करैत छी। अगला 25 पदसँ लऽ कऽ 33 पदमे अहाँ पाबि जे ओहिठाम जे अबूसलमक माफी कयल गेलनि तकर अर्थ ओ गलत लगा लेलखिन। मुदा एहि बातक विषयमे वा एना कहियो एहि विषय वस्तुक ऊपर हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब, किएक तऽ हमरा सब कहियो कहियो ई बुझैत छी कि हमर भाय हमरा माफ कऽ देलनि, एकर अर्थ ई भऽ गेल जे ओ प्रभुक जकाँ सब किछु बिसरा देलखिन। हमर भाय बहिन, बिसरा तऽ देलखिन, आ जँ अहाँ एहि परिस्थितिक कोनो नाजायज फायदा उठाबैके कोशिशमे रहब तऽ प्रभुक कोप अहाँके ऊपर उमड़त, एहिमे संदेह सेहो नहि थिक। ई बात बड़ रुचिकर भऽ जायत। जँ अहाँ एहि तरहक कोनो काज करैत छी तऽ परमेश्वरक न्यायक सम्मुखमे अहाँके ठाढ़ हुअ पड़त, अर्थात प्रभुक न्यायक सामना अहाँके करऽ पड़त, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि कि परमेश्वर यहोवा न्याय करऽ बला आगि छथि, ओ भस्म कऽ सकैत छथि। ई बातक सेहो माननाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। हमरा सब आजुक अध्ययनमे एहि बातक सीख रहल छी जे परमेश्वरक पवित्र वचन हमरा सभक पवित्रताक दिस इशारा करैत अछि। जेना कि एहिठाम हमरा लोकनि राज प्रसादमे देखैत छी, परमेश्वर चाहैत छथि कि राज प्रासादमे खूब शान्ति आबय। विशेष रूपेँ परमेश्वरक शान्ति जे मनुख जातिके समझसँ बिल्कुल अलग होइत अछि, ओहि तरहक शान्ति राजप्रसादमे आबि जाइक, किएक तऽ ओहि राजप्रसादक राजा स्वयं प्रभुक भक्त दाऊद छथि। एहि बातक हमरा लोकनि होइत एहिठाम देखैत छी। ई बड़ रुचिकर कथा बनि जाइत अछि। आब हमरा सब आजुक अध्ययनके एहिठाम समाप्त कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ एहि तरह हमरा लोकनि दोसर दिनक अध्ययनक आरम्भ करब। जे किछु बचल अछि तकरा हमरा लोकनि दोसर दिनक अध्ययनमे सीखब। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के नेह सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।